डिम्पी। हाँ। सब कपड़ा खींच ले ले। हाँ, सुइखो गेलै। सब मोड़ मोड़ के धो दही। ई पुंटा बड़ पेशाब करही, भरि दिन कपड़ा भिजबे रहै छै आ मौसी के हरान करैत रहै छै। भरि दिन हमर बहिन कपड़े धोइ पर रहैए एकर आ सुखाबऽ पा धरऽ पर। मुतना कहाँ के आ मुतना के जताबऽ के बेर भऽ गेलै। आ मुतना जततै। गे डिम्पी, कथी चढ़ैने छै? मारे सीटी मारै छौ। गे, भनसा चढ़ैने छी। जाइ छी, कपड़ा कनिका मारि लै छी आ तब जाइ छी। हाँ, देखी कहूँ जइरो नहीं जाओ। नहि जरतै। हमरा बेटा के जताबऽ के बेर भऽ गेलै। कि दुइयो गो सुतैयो बिना जतैले सुतब, देह नहि दुखायो बंटा गा के नहीं तन। गे डिम्पी। हाँ। गे, बौआ के जताबऽ के बेर भऽ गेलै। जो न कनफुसकी काकी के बजा न ला, जाइत देतै। लेते जाइ छी। चल बौआ, कनै है? हाँ। तेल उल धैले छै? सब चीज धरा गाजर गेल। सेकले छी? हाँ। चल चल या। काकी। आँय? सब दिन बजाबऽ पड़तै। अच्छा चल, कहलिए जाइ छियै। आ देखियौ, बौआ हमर सुतऽ लागल हबे, एकरा जताबऽ के बेर भऽ गेलै। लू। काम धंधा जो। करियै। जो जो जो, या तेल हबे। अच्छा अच्छा। कनि झाड़ि दू कपड़ा के, चुट्टी चलैत रही। हाँ, झाड़ि दै छियै। तऽ जो ने, तू देखी ने, भनसा चढ़ैले छै। देखै छी ले। सब काम भऽ गेल हौ? हाँ। ठीक है, जो। हम जतबा दै छियै आ दाइ से जतबो दे हमर बौआ आ जाति जाति करतै। कैला कनै छै? जताबला दै से आँय गे दैया, आ जाइत देबै तऽ सुति रहतै, सुति रहतै हमर बाबू, सुति रहतै। बाप रे बा, देहो दुखाइ छै बड्डे। ओहि पार करबी ने बौआ के, तब से कर। हाँ। लागल। हाँ, ठीक है, ठीक है। देखै छौ, अभियो से उठै छौ से तोर बेटा। कनबो नहि करे काकी ये। कमतै कैला? कने धीरे धीरे। धीरे धीरे। मोबाइल दाना कनिका, देखै छी। आ ने ले ले कथी ले ले। देखबै? हय, टिकटॉक देखै छी, दाना कनिका। ए टिक टक। हौ, कनिका हमरो देखा ना। देखो ना। करै छौ से देखै छी से तोरा बहिन के लक्षण करम हमरा नहि ठीक लागल। कथी कहै छी काकी? कथी कहै छी? तोरा तऽ समझे न हो एको दिमाग के न फुसला ले तो घर वाला आजकल पहुने से बियाह कर ले। काकी, हमर बहिन तऽ ओहन ओहन न है। है, ओहि गाम में नहीं देखला से आयल रहिए, नहीं तऽ धिया पुता भेल रहिए आ पहुने से बियाह कर ले। हे बौआ, तो पिया बौआ। ठीके बुझाइए कहै छी अहाँ ये काकी। हम ठीके कहै छी, तू कनि ध्यान दहो। लाबा ना। केना तू करै छै? लेबा कि नहीं? हमरा देखा ना। ये अरे लाबा ना, लेकिन तोरा देखा दै छी। हमरा हाथ में रह दो ना। आइ गे, मोबाइल लागी बिहार छै। किनका ध्यान दऽ के नीमन खाना बनेबे। आइ काल्हि तोरा आब धंधा में मन नहीं लगी हो बुझाइयो, मन भरि गेलू तोरा आब धंधा करी करी। डिम्पी कहिया खराब खाना बनबै से? नहीं, हमरा बुझाइयो मोबाइल में बेसी ढुकल रहै छी आब। अब कहीं मनका देख रहल के धिया पुता है तऽ कथी बकले। चल चल चल। तऽ अहूँ खाना बनबै छियै? खाना हमरो बनबऽ पड़े ना। ए, दुनू आदमी मिल के खाना बनबै छै, मतलब खाना बनबला दू आदमी चाही। हमरा संगे तऽ कहियो नहि जाके बनाबै रहलियै खाना। बुझहो ना। अहाँ एकदम ठीक कहै छी काकी। ओहि छौरी के हम बिहान भगाइए दै छियै। नहीं रहते आ नहीं खेला बेला होते। ला बुआ के ला। उहे बात कर कान लगली ला। ला। काकी। पिया दह। बा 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 बा, अरे आ भूख लागि गेलो, आ भूख लागि गेलो। कैला ई बजल किए? कहै छी जल्दी आब। आ दीदी, गे दीदी। भैया, तू अइला है? हाँ, आ खुश रह। केना छै? ठीक छी। ला ना, बैठा ना। आ दीदी कतऽ गेलो? रुको, बजबै छी। दीदी। बौआ के कपड़ा पहनबी है। ए, कपड़ा पहनबे है। हां, केना छा? सब ठीक ठाक है। आयल छली कनी काम से आयल छली, एकदम कहली कि दीदियो फोन कर देलकी कि अहिए कनिका घर है, तऽ हम चलि एलियै ओहि दुआरे। माय सब केना छो? माय सब सब ठीक है। आ कोइ हम सब पहिले ए यार दीदी गोर लगै छियो। आ खुश रह, खुश रह। केना हो बौआ? बड़ नीमन। आले भगना, आ गुलु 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 गुलु। हमर भगना अब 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 हमर बौआ अब गुड्डा गुड्डा हमर सोना बेटा गुड्डा गुड्डा देखी तऽ केना मुँह कऽ लेलकै। आ तोरा पुते नहीं लियल हो तू अभी, ला हम ल ली छियो। आ रुक ना गे, हमरा किनका भगना के खिलाबे दे ना। आ गुलु गुलु गे सुते हो। हाँ अभी जतल किया कपड़ा उपड़ा सब पहनैली आ सुततै। ले धर तू ही धर। कह कथी कहै छले? कहले जल्दी आबे लागी तऽ हम आयल छली काम से, हम कहलियै कह। कहलियौ हाँ डिम्पी के ल जाही आप। कैला काम धंधा नहीं निमन से करी से। है एक महीना आरो हम रहबो, अभी हम नहीं जाबो। हाँ तो एते दिन रहली आ सब चीज कऽ देलकै, मायो के जरूरी होती ना, सब दिन हमरे ल रहतै। अभी हम नहीं जाबो, हम एक महीना आरो रहबो। आगे आप कते दिन हमरा घरे रहबे? कहीं के दिन आरो रह देना तो हम चल जाबो अपने। हम बुझी छी तोरा कैला हमरा घरे निमन लगी से, तोर सब टीरी फीसी हम देखै छियौ भाई रे। हाँ हमरा एकर लक्षण कर्म ठीक नहीं लगी हो। ई बहिनो जोरे केना दन लटापटी करैत रहै छौ बुझले। काल्हि मान ले कोनो बात बिगड़ि गेलै, दूगो लोक जनल कि ना हंसी होइत, ओहिसे निमन एकरा लऽ जो। आगे दीदी तू ई बात कहै छी? हम जे देखै छियौ सेहे ना बजबौ। लऽ जाही एकरा। हम अपने आबै नहीं रहबो, हम अपने जाइ छियौ। हाँ तऽ जो ना तऽ। काम धंधा निमन से नहीं करी हो से बात न है। तोरा कथी कहलियौ ओकर लक्षण ठीक न हो, बहिनो जोरे रहै छै केना दन करी। हाँ ठीक हम बुझि गेलियै, लेकिन एकटा बात तू कतौ नहीं बजिहे। रे हम अपन घर के शिकायत अपने करब। हाँ गे चल गे चल। गोर लग छी। की बात? अब कोनो बात नहीं, एकरा लेबे आयल छलियै। कथी भेलै? केले ओना कनी ये जाही जाय दियौ ना। अरे बात बुझबो तऽ करियै, भेलै कथी? कही तो अपने से कही। कथू नहीं भेलियै, हमर मन है आब दिन पियै नहीं रहे तैला पठबै छी, तऽ अहाँके कथी जाइए? अहाँके मन एना कैला भेल हम किछु बुझऽ चाहै छी। अहाँ सब चीज बुझै छियै, अहाँके दुनू के हम देखै छी ना लीला बिल्ला, तैला आब हमरा घरे नहीं रहतै। हो बाप हे, दिमाग अहाँके खराब भऽ गेल है? हैं दिमाग खराब भऽ गेल है? बहिन दाखिल है और एक रति हम सब कनिका बाते उते कर लै छी। जा हो बैल के चट्टी, कथी तू सोचै छ? बहुते के बहिन बहिनोइ में जे सायर अभी तऽ हम देखले छियै, बहुते गाँव में देखले छियै आ सुनने छी हम, ताहि दुआरे हमरा बुझाइए जे आब एकरा पठाइए देला में ठीक है। अहाँ हमरा पर शंका कर छी? हे कनिको दिमाग क्लियर करू, ई गोबर जे पैसा है ना दिमाग में हमरा, लेकिन हम उम्मीद नहीं छल जे अहाँ एहन सोचबै हमरा बारे में, अपना बहिन के बारे में। दुनिया देखै छी तऽ दुनिया कोई दुनिया कोई किछु होइ तऽ सब ओहने नहीं ने भऽ जाइ है। ठीक है जा, हम ओकरा नादानी के हम सॉरी मांगै छियै। आब ओहिके बाद ओतेक घटिया सोच पर उतरि गेलै, आब ओहिमे हम नहि किछु कहि सकै छियै, एहन कोनो बात नहि छै। लेकिन दिलके तार बना कऽ अजीब जे है से है, जहिया से आयल तहिया से अहाँके कोन कोन काज नहि कथी नहि कऽ देलक हैं। कल्पना करियौ तऽ अगर ई नहि आयल रहैत अहाँ केना मैनेज करती घरके बच्चाके? पापी सोच के आदमी। ठीक है जा, ले ले जाइ छी दीदी के, जाइ छी। चल के चला अब।